जादू गजब के दिल पर चलेलहुँ, एक नजर में आपन बनेलहुँ, एक नजर में आपन बनेलहुँ सजनिए। मौसम के तरह तुम भी बदल तो न जाओ। कते लेट लगा देलकै, पता नहि कतऽ रहि गेलै मंगल। हमरा तऽ डरो होइत रहै, आबै छी भेटै लए आ सोचै छी कि जे अगर कोइ जाकऽ कहि देतै हमरा मर्दाबाके तऽ एहि दशा पर घरसँ नहि निकालि दिए। आबि गेलियै? हाँ, आबि गेलियै। कतऽ रहि जाइ छियै? अरे रहबै कतऽ, बस काम काजमे कनि उलझि जाइ छियै। अच्छा। हाँ। यानी कि अहाँके अपना काम के पड़ल रहैया और हमरा दुनू मायदिन के बारे मे एको बेर सोचै छियै? अरे केहन बात कहै छी, अहाँ से ज्यादा ख्याल एकर रहै छै, पता या? अच्छा, ताहि दुआरे आबै छी। अहाँ के बारे में हम कम सोचै छी, लेकिन एकरा बारे में सबसे ज्यादा सोचै छी। अच्छा। कि ई हमर होय वाला नन्ना मुन्ना जे बेटा छै, ओ कहिया बाहर एतै, कहिया हमरा पप्पा पप्पा कहतै, से हम सोचैत रहै छियै दिमाग में। आ जहिया बाहर होतै तऽ ओकर नाम की रखबै, से सब सोचैत रहै छी। अच्छा। हम्म। पहिले आबऽ तऽ दियौ ई दुनिया में, ई दुनिया देखऽ तऽ दियौ, तकर बाद नाम रखबै। जब पेट में छै तऽ बाहर होबे करतै एक ने एक दिन। सही की? बात, आ वो भी बहुत जल्दी। हम्म। कियाकि पुरि गेलै टाइम। अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। जरूर। तब और सब कहू। और सब की कहू? एक बात कहू? बोलू। अहाँके घरवला के नहि ने पता लगल कि बच्चा के कर छै नहि छै? नहि, ओ बुझै छै हमर बच्चा छी। पता यऽ, हमरा कोनो कामो काज नहि करऽ दैत रहै छै। हाँ। फल फूल आनि कऽ दै छै घरमे। बुझियौ। बहुत ख्याल रखै छै। ओतबी नहि, आइ की कहै छलै जे हमरा बेटे चाही। अच्छा। हँ। बढ़िया है जे ओकरा नहि पता चलल है, बुझलियै? अरे बच्चा हमर रहतै, लेकिन पप्पा तऽ ओकरे कहतै ने, नाम ओकरे चलतै, बाकी काम तऽ हमर रहतै। देखियौ, बच्चा के बारे में ओकरा माइये के पता रहै छै कि जे आखिर ओ बच्चा के कर रहै छै। से बात तऽ सहिए की? कहै छै, माय के अलावा कोइ नहि जानि सकै जानि छै। सकै छै। तब आओर कहू। की कहब, अहाँ तऽ हमरा एहि स्थितिमे एहन व्यवस्था कऽ देली एहि अवस्थामे जे हमरा तऽ किछु फुरेबे नहि करैए। अहाँके केना फुरायत? सारा वजन जे यहाँ पर चलि आयल है। आँय, तऽ केना फुरायत? हमरा तऽ आब उठलो बैठलो नहि जाइए। हम्म। हँ। सुनू ने। बोलू। पता है, अहाँके बिना हमरा एको रत्ती मोन दिन नहि लगैए। अच्छा। हँ। लेकिन आब लगबऽ पड़त कुछ दिन खाना ने। खाइ छी तऽ अहीँके चेहरा नजरमे आबै है, पानी पियै छी लोटामे तऽ अहीँके चेहरा नजरमे आबै। सच में? पता नहि अहाँ कौन सा जादू चला देलियै। प्यार वाला। जादू गजब के दिल पर चलेलहुँ, एक नजर में आपन बनेलहुँ, एक नजर में आपन बनेलहुँ सजनिए, अहीं के हम भेलहुँ दीवाना सजनिए, अहीं के हम भेलहुँ दीवाना। पता नहीं एके नजर में अहाँ कोन जादू चलेलियै कि यहाँ पर हम दीवाना भऽ गेलियै। अच्छा। फिदा भऽ गेलियै। एकरे तऽ काम छलै, अहाँ फिदा भेलियै तकर बादे ने हमरा अहाँ मुट्ठीमे एलियै। सुनू ने। हाँ। चोरा कऽ हम एलियै हँ, ठीक? हम्म। हमरा जाय दिअ अभी की? अच्छा ठीक छै, तऽ फेर काल्हि चलि आयब भेंट करे। जरूर। ठीक छै, बाय। बाय। एहन कहीं दिन दुनिया भेल हन जत्ता बूढ़ में ओ बुढ़वा के बच्चा होता है से मौगी के की बच्चा। भेलै कनिया? देखै छ, बड़ी बाजैत जाइ छ। देखलखिन हन ने गाँव में कते हल्ला भेल छै? कथी हल्ला? हम नहि बुझलियै कोनो बात। घंटी बुढ़वा के जे कनिया छै। हाँ। तऽ ओकरा पेट में बच्चा छै। मौगी के? हाँ। मर कनिया हे, तऽ ओकरा केना घंटी के? एकटा ओ बियाही बहु जे मरि गेलै। हाँ। तऽ ओकरो ने धिया पुता भेल रहै, एकोटा बेटा बेटी नहि भेल रहै, तऽ डॉक्टर गेलै जँचबै लए। हाँ। तऽ डॉक्टर कहलकै घंटिएमे माने नहि छै होइवला, एकरेमे कारण छै। तऽ फेर एकरा बहुरिया केलकै दोसर, तऽ बहुके केना धिया पुता भेलै? केना हेतै? ओ बुढ़वा वाला थोड़े है। ककर छै तऽ? ओ मंगला नहि छै? हाँ। ओकरे से साइट भेट छै, ओकरे से फसल छै, ओकरे वाला बच्चा छै। हमहूँ तऽ सएह कहै छियै, ओकरा तऽ ओहि बहुरियाके धियापुता नहि भेलै, घंटिएमे शिकायत छलै एकरामे। कहलकै डॉक्टर, तोरामे नहि छौ धियापुता होइवला। आ तहिया बहु मरलै तऽ लव की केलकै तऽ लव की के केना धिया पुता भए गेलै ओकरामे नहि भेलै ओकरामे खराबी छलै एकरामे खराबी नहि छै सही कहल तू मंगले के छियै अच्छा कह तऽ गाम घरमे जे एना एना जे करतै तऽ ई नीक वाला बात छै कनिया समाजमे घिनाइ छै हँ? आ दुनिया फैलै घिना छै। गेलै फैला देलकै एनामे जे देखतै लोग बुझतै तऽ भरि गाम जे फैलेतै लोग की कहतै नीक वाला बात छै इएह ने होइ छै सीखै छै आदमी कहतै कि ओ ओना करके अपन साहके छोड़ि के दोसरा के फुसले तऽ ओहो लोक रहते ने करतै जे अपन साह रहबे करतै दोसरा लग मुँह मारतै मुँह मारतै सिखबे ने करै छै देखले देखते सिखले सिखतै तऽ गामके व्यवहार खतम हेतै ने तऽ गाँव घरके लोक कुछ कहबे ने करै छै वाह। हमरा हिनका कथी छै ठीक कहलक कनिया मंगलेके छियै ओकरेसँ सात घाट छै ठीक छै जाइ छियै ने हमहूँ ओहि सबके कोनो फिकर नहि छै 10 आदमी देखते गाजते ने जाहि दिना तऽ सुनतै बुझतै तब ने सब तऽ बुझै छै कनि की जे ओ मंगला अथी मंगले वाला छै मंगले आ वाला बाजै छै कोइ नहि आ बाजै छै कोना खाली सब छै कनि हमरा अहाँ लग बोलत लेकिन ओहि बुढ़वा लग नहि कोइ आ बोलै छै। सगठे बोलै छै गन्दगी फैल गेल छै आ खुलता बिलता लोग 10 गोरा जर भए कऽ बोलै छै है ने हैं बोलतै तबे ने कोनो बातके कामके हल होइ छै एहन एहन के तऽ ओ गाड़ा में उखड़े बान्हि देतै ने तब नीक देखिए तू ठेकतै गौआ भोज नहि खेतै गाम घरमे नहि रहऽ देतै जा हमहूँ जाइ छियै अपन काम करै लए कुछो हो अरे तन्हा तन्हा मंगला रे। तब तलक बड़ी बा बन से कभी तो आएगी वो लगै छै तू दिल सलमान खान रुबा हीरो भए गेलही रे दिल रुबा वाह, वाह की रे काकी की हाल समाचार वाह। बड्ड नीक गे सलमान खान से कम छियै मिथिलांचल के हीरो छियै मिथिलांचल के पावर स्टार छियै पावर तें तऽ हमहूँ स्टार कहै छै, अखन तोहर चश्मे 5000 के लगल ए छै कोट नहि देखै छी 10,000 के कोटो हेतौ हाँ हाँ अच्छा बड़ बढ़िया हँ ने पिन्है छै जर जमान छै छोड़ा छै आइ ने पिन्हबा तऽ कहिया कहिया अपने बूढ़ भऽ जेबै तब नहि एकटा बात कहै छियौ मंगला की तोरा लगौ नहि एहन स्मार्ट छी हाँ अखनी सलमानो खान के तू उखाड़ि देने छी हाँ हाँ से तऽ छै छै ने हाँ एते हड्डी कठी लाल भभुका एहन एहन एकटा काम जे करै छी से कहत हमरा ई काम सब नहि नीक लगै छौ कोन काम हम करै छियै बहुत नाजायज काम तू कए रहल हम कहाँ कोनो काम करै छियै पढ़ाइ लिखाइ करै छियै काम धंधा कुछो नहि करै छियै गे काकी सुन तऽ ओ घंटी बुढ़वा के जे बहुरिया छै हाँ तऽ एकटा तऽ बियाही बहु ओकर मरि गेलै तऽ ओकरामे धिया पुता भेले नहि रहै एकोटा धिया पुता नहि भेलै डॉक्टर लग गेल रहै घंटी बुढ़वा कहलकै तोरेमे शिकायत छौ तोरा धिया पुता नहि हेतौ तऽ ओहूमे नहि भेल रहै हाँ तऽ दोसर लव की केलकै बहुरिया हाँ आ ओकरा जे पेटमे बच्चा छै सुनै छियै लोक सब कहै छै ओकरा तऽ हैये वाला नहि रहै घंटी बुढ़वाके हाँ बूढ़मे ओकरा की हेतै धिया पुता तऽ लोक सब कहै छै जे मंगलेके छियै है बुढ़िया तू पगला गेला कि कहै छै बता मंगलेमे ओकर बहुरिया सटिया हमर बच्चा किया ओकरा पेट में पलते ओकरा बहू के पेट में हैं तऽ कुछो से कुछो बजे लागै छी घंटी बुढ़वाके तऽ हैये वाला नहि रहै 80-90 बरसके उमर भए गेलै आब केकरा तर ओकर बहू जाइ छै नहि जाइ छै जे हम थोड़ी ओकरा पीछे पीछे जइया छै आब देखिए हम ओकर परिवार छै ओकर बहुत उ न लोग जानते सब चारो लेकिन बगल हमरा पर गलत इंजाम नहीं लगा देखी बौआ तोरा कथी हम एते खराब लगै मंगला छियौ हम टा नहि कहै छौ पूरा गाम चौक चौराहा बाजार तोरे बात चलै छै आब ओहि घंटी बुढ़वा कनी हमरा मुंह पर बजल रे तू जे बज देलही से बज देलही तोरा उम्र भेल हो बूढ़ पुरान छै तें तो लिहाज हमे करै छौ कहि नहीं तो देलियै। जुबान पकड़ के खींच लितियै जे हमरा बजते मुंह पर हमरा बुझली ने देखी ने एहन बात नहि कह एहन बात ओ केना तऽ हम ने बजबै? कहि देलियौ तोरा उल्टा सीधा बात तू किया बजै छी हम तोरा ओहो लगै छियौ लोगे कहै छौ जे मंगला के बच्चा छै ओकरा घंटी बुढ़वा के हमर बहुरिया बच्चा के छियै ओकरा पेट पेट में झूठो हाँ। फुस्सा कुछो से कुछो बजे मे। लागै उल्टा छै हमरा डांटै छी हम एते सुंदर भ के हम ओकरे जे ओकरे से जेबै प्यार करे एहन एहन काम सब जे मौगी से- करै छी गाम घर में लोग नीक कहतौ हमरा मुड़ी उठा के ताकत सकबी लोक लोक हमरा हमरा तोरा के बजौ ने तब ने हम बुझबै पीछे में बजे से कथी होइ छै गाम में मुड़ी उठा के नहि ताकत सकबी मुंह पर बजे तब दस हम गोरा बुझबै बात करै है हमरा डांटै छै केकरा डटिए तऽ देखिए तू गोटे दिना अपने थोर भए जेबा देखी देखी हमरा डांटै आब चलैयो में दिक्कत होइया उम्हर कनिया के बच्चा हुआ हाँ कथी कहै छलियै कनिया के बच्चा होय वाला यऽ हाँ अहाँ कनिया बज बज जाइ छलियै महीना पूरा भेल छै ए। कखनो बच्चा भऽ जेतै हमरा तऽ मन तते खुश छौ नहि पूछ होइए जतऽ ततऽ नाचऽ लागी आ हे हमरा पूरा अथी अछि जे हमरे सन बेटा जनमतै ये ओते खुशी नहि हँ हपलेसो भए जेबै हट बेमारी आ मरियो जा खुशिए से ने मरि जा हे, एहन गप किया बजै छ एने सुनू तऽ अहाँके जे ओ कनिया रहो बियाही हाँ। पुरनकी कनिया हाँ हाँ तऽ मरि गेलै तब ने बियाह केलियै हाँ तऽ मरि गेल तऽ बियाह केलियै हाँ। ओकरा ओते दिन बसल धिया पुता नहि भेल डॉक्टर लग जे गेलियै तऽ डॉक्टर की कहलक अहाँमे खरापी छै अहाँमे धिया पुता होइवला नहि छै तऽ फेर अहाँके अखनी 60 70 बरसके उमर भए गेल तऽ अहाँ कनियाके धिया पुता केना भए गेल हँ? तऽ कहऽके की आम मतलब आम तऽ नहि, होइए वला नहि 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 कहऽके की मतलब छै आँय ई बुझहक तऽ ऊपर वाला के चमत्कार छै चमत्कार। कखनो कखनो डॉक्टरो के कहब फेल भऽ जाइ छै ये ओते बात के लाथ नहि लग घंटी बौआ सब लोग जानैए सब बुझैए गौआ घरुआ कथी बुझै छै कथी बुझै छै आँय लोक कहै कथी छै बुझै ओकरामे तऽ धिया पुता डॉक्टरे कहलकै नहि हैत तऽ मंगलाके धिया पुता छै ओकरा कन्याके पेटमे जे बच्चा छै से मंगलाके हे जे जे मनमे अबै छै से नहि बाजऽ बुझल ने मंगला के बड़ धिया खुशी पुता मन छै छै। बौ हमरा धिया पुता मंगला के भऽ गेलै अहूँके मंगला से बड़ साठ बाट रहै छल बड़ा अंगना साठ घरमे। बाट रहै छल तऽ। हे ककरा ककरा संगे नहि साठ बाट रहै छै एकर मतलब कि ओकरा घरमे ककरो धिया पुता हेतै तऽ फलने के भऽ अहाँके गेलै धिया पुता होइवला छल ओ तऽ मंगलाके बच्चा छी पेटमे अहाँ हे, बोरिया के फेर कनियाके। जे से नहि बाजल करब जे से कहलियै ने नहि बाजै छी नहि नहि तो सब बुझै छहक जे बुढ़वा भऽ गेलै आब तऽ एकरा डिबियामे तेले नहि ए, छै चलू अहाँके तऽ हैया बला रह हाँ। खुद मांगला के हाँ। बच्चा कते टाइम लगा रहल है अखन तक नहि एलियै पता नहि कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै हम एने छियै अहाँ ओने केकरा खोजै छी अहेँके खोजै छलियै आओर केकरा खोजब आँय आओर हमरा जिन्दगीमे के छै जकरा खोजबै एकटा सिर्फ अहाँ छियै एकटा हम छियै बस अच्छा एकटा बात बताउ एते टाइम किया लगा देलियै की कहूँ सौंसे गाँवमे ने शोर शराबा भऽ रहल छै पता यऽ कथीके जहाँ तहाँ आब एके गो माने कहानी चलि रहल छै जे ई बच्चा ने अहाँके छै हमरा घरवलाके नहि छै हमरा घरवलाके बच्चे नहि हेतै से कहै छै सब अरे हमरो भेटल छलै रास्तामे ओ दसनी बुढ़िया नहि रूप सुनैर से हमरा घेरके कहै छलै जे पता चलल कि तोरे वाला बच्चा ओकरा मौगीके पेटमे पड़ि रहल है तऽ हम कहलियै तू बता भऽ गेली पगला गेलियै कि हमर बच्चा किया ओकरा पेटमे पलतै आँय हम तोरा एहन लगै छौ हम तोरा ओहन लगै छौ खूब झगड़ा केलियै हम बुढ़िया से नहि हेतै तऽ एगो काम करू ने किछु दिन मिलना जुलना कम कऽ दियौ अपना सबके बुझियौ मिलना जुलना कम करैसँ की होइवला छै आँय तऽ की करबै से कहू आब सौँसे गाँव जग जगार भऽ गेलै सौँसे गाँवके लोकके पता चलि गेलै आब कोनो तरहके काल्हिके बात हेतै तऽ अच्छा लागत से कहू से बात तऽ बुझलियै सुनू ने आब धिया पुता होतै तऽ 6 दिन सुइरीमे रहबै तऽ ओनाहिते ऑटोमेटिक मिलनाइ जुलनाइ बन्द भऽ जेतै तऽ अखन जब तक नहि भेलै तब तक तऽ मिलल जुलल करू अहाँ हमरा मजबूर करि दै छी ठीक छै मिलैत रहब अहाँसँ। केहन बात कहै छी अहाँ अगर आसमां तक मेरे हाथ जाते त कदमों में तेरे सितारे बिछाते कहीं दूर परियों की नगरी में जाके वहाँ पर एक आसियाना बनाते अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते आब तऽ अहाँ बिछा देलियै हमरा कदममे सितारा आब की चाही आँय एहन खुशीसँ बढ़िकऽ आब कोन खुशी चाही हमरा बस हम इहे चाहै छी कि अहाँ खुश रहू हँसैत रहू मुस्कुराइत रहू देखियौ हमर खुशी बस अहाँमे बसि रहल छै आ एक बात पता यऽ अगर एहि घरमे अगर हम टिकल छियै ने तऽ सिर्फ अहाँके बदौलत जाहि दिन अहाँ छोड़ि देबै ताहि दिन हम ई घर दुआर छोड़ि कऽ चलि जेबै अच्छा मिथिला के नारी अहाँ पर सारी जचैया के बात ये हये मिथिला के नारी अहाँ पर सारी जचैया के बात ये हम अहीं के छी दीवाना अहीं हमर छी दीवानी ये हम अहीं के छी दीवाना अहीं हमर छी दीवानी ये की तब चलैके विचार करू ने ठीक छै लेकिन बुझियौ रोजाना नहि मिलब लेकिन एक दिन दू दिन बाद कऽ के मिलब जाय। ताकि लोकके पता नहि चले गाँवके लोक जब शान्त भऽ जेतै ने तब खुलि के मिलब ठीक की? छै तऽ जाइ छी ठीक छै बाय बाय बाय